शिवाय नमस्तुभ्यम। पूज्य गुरुजी कहलथि जे अधिक मास के समाप्ति 16 अगस्त क भ गेल आ 17 अगस्त सँ फेर सावन शुरू भ रहल अछि। आओर सावन शुरू भ रहल अछि बृहस्पति दिन त एहि दिन गुड़ आ 11 चावल के दाना सँ दूटा उपाय क क जीवन में धन के अभाव सँ जे परेशानी आबि रहल अछि ओहि परेशानी सँ छुटकारा भेटत। तऽ एहि वीडियो मे हम पूज्य गुरुजी प्रदीप मिश्रा के बतायल दूटा उपाय लऽ कऽ एलहुँ। तऽ हम स्वागत करैत छी अपन यूट्यूब चैनल मिथिला के नगरिया मे। एहि चैनल पर मिथिलांचल सँ जुड़ल हर पाबनि त्योहार के जानकारी, धार्मिक कथा आ पूजा सँ जुड़ल उपाय भेटत। अगर एहि सब के जानकारी चाहै छी त चैनल के सब्सक्राइब क लिअ आ नोटिफिकेशन सेहो ऑन क लिअ ताकि हम कोनो नया वीडियो डालब त सबसे पहिले अहाँ तक पहुँचत। त चलू आब उपाय बुझी। पहिल उपाय अछि गुरुवार के दिन भगवान बृहस्पति के छनि आ बृहस्पति देव के गुड़ बड़ प्रिय वस्तु छनि। ताहि लेल गुड़ के एकटा टुकड़ा ल लेब, 7टा चना के दालि ल लेब आ एक लोटा जल ल क पहुँच जायब शिव मंदिर। जल तांबा के लोटा में ल लेब, से बात के ध्यान राखब। ई उपाय केला सँ भगवान शिव त प्रसन्न हेबे करता आ संगे संगे विष्णु भगवान के कृपा सेहो भेटत। ई उपाय ओ सब व्यक्ति के करय के चाही जिनका धन सँ जुड़ल समस्या होइन, जिनकर व्यवसाय नहि चलैत होइन, नौकरी लगय मे देर लागि रहल अछि, बचत नहि क पाबय छी, भाग्य नहि साथ द रहल अछि, दुर्भाग्य पीछा नहि छोड़ि रहल अछि, हरदम परेशानी सँ घिरल छी, ओ सब व्यक्ति के ई उपाय जरूर करय के चाही। तऽ शिव मन्दिर पहुँच कऽ पहिले गुड़के टुकड़ा जलके लोटामे डालि दियौ जे धीरे धीरे ओ जलमे घुलि जायत। आब चनाके दालिके कनि वएह जलसँ गीला कऽ लिअ। फेर एक एक दाना बेरा बेरी शिवलिंग पर अर्पित करू। चनाके दालि अर्पित करै समय श्री शिवाय नमस्तुभ्यम मोने मोन जाप करू। सातो चनाके दालि शिवलिंग पर अर्पित कऽ लेलाके बाद जल जाहिमे गुड़के टुकड़ा देने रही ओहि जलसँ शिवलिंग पर धीरे धीरे चढ़ाउ आ बृहस्पतेश्वर महादेवके मंत्र जाप करैत रहब आ जल चढ़ाबैत रहब। जल चढ़ौलाके बाद अपन मोनके कामना पूरा करैके प्रार्थना भगवान विष्णु आ महादेवसँ करब। गुरुजीके अनुसार सावनके दोबारा शुरुआत बृहस्पति दिन भऽ रहल अछि तऽ ई उपाय जरूर कऽ लेब। ई उपाय केलासँ सुख समृद्धि घरमे आयत। आब दोसर उपायके बारेमे बुझी। जे गुरुजी बतेने छथि जे ई उपाय केला सँ मान सम्मान के रक्षा हैत। ई उपाय अहाँ अपन घर पर करय के अछि। ई उपाय अहाँ के अपन घरे पर करय के अछि। एहि उपाय ला कतौ जाय के नहि अछि। ई उपाय करय ला एक चुटकी हल्दी, 11 चावल के दाना, चावल के दाना अखंडित रहय के चाही, आ एक लोटा जल लऽ कऽ तुलसी जतऽ लगेने छी ओहि जगह पर जा कऽ एक एकटा चावल ओम नमः भगवते वासुदेवाय मंत्र के जाप करैत जल के लोटा में देब। फेर हल्दी जे एक चुटकी लऽ गेल छी ओ हल्दी सेहो जल के लोटा में डालि देब। फेर ओ जल तुलसी में धीरे धीरे चढ़ाउ आ चढ़बैत समय ओम नमो भगवते वासुदेवाय मंत्र के जाप सेहो करैत रहब। ई उपाय सूर्यास्त के पहिले करय के अछि, सूर्यास्त के बाद नहि करब। ई उपाय सँ महालक्ष्मी आ विष्णुदेव सेहो प्रसन्न हेता आ घर में सुख समृद्धि प्रदान करता। तऽ ई रहए 17 अगस्त सावन गुरुवार कऽ करे वाला उपाय। तऽ ई उपाय कऽ कऽ महादेव के प्रसन्न करू जाहिसँ सभक जीवन में सुख समृद्धि आबय। तऽ वीडियो केहन लागल? नीक लागल तऽ लाइक, शेयर आ सब्सक्राइब कऽ मैथिली भाषा के सपोर्ट करब। हर हर महादेव।